नमस्ते, प्रणाम, जय मिथिला, जय जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। हम अखन शॉर्ट पर छी, अपने सबके सुंदर सा फूल के गाछ अहाँ सबके देखा रहल छी। देखियो एहन सुंदर फूल के गाछ छै, बहुत सुहावना छै। एहन सुंदर फूल के गाछ अपने सबके देखियो। एकटा आरो छै फूल के गाछ, इहो छै फूले के गाछ। अपने सब देखियो केहन छै फूल के गाछ। और इहो फूले के गाछ छै। एहन सुंदर फूल के गाछ अहाँके कतहु नहि भेटत। इहो फूल के गाछ छै, इहो छै फूले के गाछ। देखियो ई केरा के गाछ छै। और ई मिथिला में बहुत सुंदर पूजा होइ छै और एहन सुंदर पूजा होइ छै, अहाँ दिल एहन सुंदर। और ई छै तुलसी महारानी जी, और तुलसी महारानी के एहन सुंदर पूजा होइ छै, अहाँ दंग दंग भऽ जायत। जय जय माता, कृपया करता। और एहन सुंदर हमर विचार अपने सबके नीक लागल है तऽ सपोर्ट करियौ। और अपने सबके बीच बहुत बहुत देखियौ केहन सुंदर मौसम छै। और अखन हम शॉर्ट पर छी, अपने सबके सोचलहुँ कि एकटा सुंदर सा वीडियो अहाँ सबके यूट्यूब के माध्यमसँ दऽ दिअ, जाहिसँ अपने सब नीक लागत। लाइक करू, सब्सक्राइब करू आ शेयर करू। और हम सब मिलै छी एनाहिते नया नया वीडियो सब अबैत रहत हमर चैनल पर। कहियो कालके नहि अबै छला, आब डेली वीडियो आयत, एक नए नए एकटा वीडियो डेली आयत। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। और अपने सब एनाहिते सपोर्ट करैत रहू। और हम सोचै छी कि अहाँ सब बहुत, अहाँ सब केहन हैब, ठीक हैब, बेस्ट हैब। और कनिया है तो कनिया में बेस्ट हैब। तऽ की कहू, एनाहिते जग जग रहैत रहू। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।